आइ तिला संक्रांतिके दिन छै। आइ 10 गो लाइ खा गेलियै हम, लेकिन सालाके कोनो सुनवाइ नहि दऽ रहल अइ पेटके। पेटे नहि भरि रहल अइ। बढ़िआँ एकदम भात मस्त एकदम खाइ छियै लाइ, आ तकर बाद खिचड़ी बनल हेतै, कुल्फी दालि दऽ के खिचड़ी खेबै बढ़िआँसँ 2 थारी। बड़ सुन्दर लागै हइ लाइ खाइमे। हाँ। कतऽ चलि रहलै? मुड़ी खाइ ला घुमै के। कहलियै की रे? हाँ। लाइ दी तऽ। नहि देबो। तू नहि देबी? ना। किया लो बपजेट बनबी? तऽ बपजेट नहि बनबो, तू बपजेट बनबी। ले चला कहै मुँह नहि लगायल कर हमरा से। तू ने मुँह लगायल कर। लग यार। नहि देबो। नहि देबही? ना। तोरा होइ छै की? तोरा ला। मारबो तोरा। तोरा मारबो साला हम। ना अच्छा अच्छा तू जा, तू भाग भाग भाग। ए कोई बाप ने काट देला है तो। तो ने कोई दतो, तोर माइयो ने काट दतो। देखबी चला? हाँ देखबे। देखबी तू? हाँ देखबे। देखबी चालू अखन हम तोला देखा दे। की बुझै छी तू? की बुझै छी? की बुझै छी? तू की बुझै छी? फाइन देबो तू रोज उठा के लेबो बेर बार ले चाल ले। हमरा बजा दे। बजा दे। हमरा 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 बजा दे। बजा दे बुन्ना। की बुझै छी? तू की बुझै छी? चला ने तऽ मारि के आइ लाइक दितो। तू मारि के हम साली एगो लाइ लऽ लेलियै तऽ तू हमरा मारबही? मारबो ना, मारबो ना। अच्छा अच्छा, मारि देतौ। तोरा मारि देबो साला। पहले छाल के फाड़ि देबी। तोरा फाड़ि देबो। आनो आनो चल आनो। देखबी? हाँ देखबै। ओइ तो चुपचाप चल जाले। तोरा के जो चल नहीं तो जाले। मार देबो अखन तऽ चला। तोरा मारि देबो। जनिए चल आ ओनिए चल। हाँ, जो जो बात को ले छड़ा। बात करे हमरा नहीं आयल छल लऽ ले तऽ हमला से लड़ाइ कऽ ले आयल छल। आनो अखन ते हम देखा दै छियौ तोरा। ला बदलाइ। नहि देबो। जाइ छियौ मायके कहि ले। तऽ जो ने तबै। हैया जाइ छियौ मायके। तकला कहै के तऽ तकला कहि देब। जो हम तऽ नहि छलै सारा मायके बजा देतै, बापके बजा देतै, दादाके बजा बजा। हमहूँ कम खचल नहि छियै सालाके। केहन केहन छै हम फरिया लेलियै आ तोहर माय दादा बाप एतो कऽ लेले हमरा नाम फरियाबै लए आ साला। अरे ओ छड़ा कहाँ गेल? ई पता नहीं कतऽ चल मुन्नालाल। ई लाइ मुरही देलियै एकरा खाइ लए, खाइते खाइते कतऽ चलि गेलै से हमरा की पता। इएह बैठल छथिन बाहर मे ने, तऽ हिनका ध्यान नहि रखै के चाहिए। बुझियौ आँय, अपना दुआ दरवाजा पर लोग बैठ के खाय पियै है आ कि बौआ बौआ के खेतै? हम तऽ देलियै गे प्लेट में धऽ कऽ से बेटा बैठ कऽ खो, आ हमरा की पता, हम तऽ रहि गेलियै चूल्हा लग। तिल घड़ी नहीं ठीक है घर में, तिल घड़ी नहीं। तऽ हिनका ध्यान रखे के चाही ने पोता के। अबै है आ कुछ लऽ के भगै है, कखनो चाउर कखनो गहूम। अखनी तऽ लाइ मुड़ी ढरमार है घर में, आ से लेलकै हन लाइ मुड़ी आ भगलै से अखन तक नहि घुमि कऽ। पाबनि तिहार में लोक अपना अपना घर में रहै है, से छोरा हरदम बौआइत रहै छै। सालाके हम देखबै छी अखने सालाके। दादा हमरा बेटा उठा उठा पटकलक हन चिल्लाला। रे कहाँ गेल रे? ई लाइयो छीन लेलक, उठा उठा पटकलक हन। कहाँ तू गेल छला? ई घुमै छलियै तो। अरे की ले, भेलै? ले। की सरिया भेलै? में साला घुमै चुनालाल भाई के लाइयो छीन लेलक, हाँ। उठा उठा पटकलक हन। तोरा मारल का? हाँ। तिला संक्रांति के दिन तोरा मारल को रे? हाँ। अल्लाह छीन लेलका। हाँ। बेटा चक्रा बेटा बेटी का तो दम जावर के बेटा। मारलक ये? के के मारलक रे? के मारलक? चुनालाल। ई चुना ये? चक्कर बेटा छै। चुनालाल। चुनालाल? हाँ। वएह मंगला के बेटा मारलक यहाँ। आय मंगला के बेटा छै। एक नंबर के छड़ा बाप जेठ है, एक नंबर बाप जेठ है का मारने होते, का मारने होते। अरे मुँह किता के आ छथिन? चूड़ा मुड़ी के थैया छीन लेलकौ। हाँ। बुझियौ बुझियौ, तीना सगत के दिन में झगड़ा कऽ के आयल हन। तो तू कथी करे छले ग? थोड़े हमहूँ मारल। पटकलियै, हमरा बेसी लागि गेल। अरे एते पर खाय के चाही, घरे पर खाय के चाही रे। मारै किया छथिन? खाना कहीं के एकटा उ मारल के ऊपर से ई मारै छथिन। धिया पुता के चलथिन देख कथी ओकरा बाप बता दियो। चल चल। चल रे, देखबै छोकरा हम कोन बेट बटा के हमरा बेटा पोता बेटी के मारा आय। चल गेल नहिरा गे धानी, के कहतै हमरा गुड मॉर्निंग गे, के कहतै हमरा गुड मॉर्निंग गे। अहाँ हमरा तिला संक्रांतिके दिनमे छोड़ि के चलि गेलियै, एको रत्ती नीक लगै है? आँय, घर अङ्गना एकदम सुना सुना लागि रहल है कन। अपने से भोरे उठि के चूल्ही चौका बर्तन बासन सब कुछ मजली हन, केली हन, लाई मुरही केली हन। बाबू नहीं कहि दे। चूनो लाल के दऽ देलियै हन लाई मुरही। एगो दे, एगो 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 एगो। भिनसर से तू 10 गो लाई खा लेली आ एकटा दूटा लाई खाय लए हम बैसली हन तऽ इहो तू लूझै। ए बाबू ने, बाबू ने। अच्छा ठीक है, रखू। ए। बतियाइ छी, कहि दे छोड़ा तंग करै है। एगो लाई दे ने, एगो एगो रे एगो। 5 किलो के मुरही के जे हम लाई बनेलियै मुरही एकोटा है, सबटा तू भिनसर से उठ उठ के खेली हन। आँय? या, हमरा तऽ नीक लागे है लाई खाय में। तऽ नीक- हमरा तऽ एक बलका बोला छै, एक बोला ल तऽ लाई तऽ हम चढ़ा देबै। हटि गेलो, अभी हमरा खाय दे। जा। हम अपने देखी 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 देखी। ए- रे। ए, बाप रे बाप, आँय। केहन उ चक्का एकदम लूहा है से ने। ए, तू के बुझाइ छी रे? आय, तोहर बेटा बड़ प्यारा हौ आ हमर पोता खोसल कतौ के रे? खोसल कतौ के? की भेला? ये की अहाँके भेला? बेटा बड़ दुलारू, हमर बेटा फेकल फाकल। आँय? से अहाँके बेटा हमर बेटा के मार लगो? आँय, की भेला? कथी ला मारलक? हमरा पोता के थरिया जे है लाई चूड़ा वाला धाई से तोर बेटा छीन के खा गेलै हन। तू बता भऽ गेलै हन। हमरा घर में अपने एक डराम लाई पड़ल है, मुरही पड़ल है। हाँ, कोई अपन चोकरार खाए का चोकरला हरान जाए। तऽ तैयो ये अहाँके बेटा के आ राक्षस तिला घुसल। संक्रांति के दिन क्या हम लड़े नहीं चाहे छी। ए बुलवा, देखो। तू कहलक ना हमरा आगाँ छै। कोई मियाँ गो सही देखो। कहि रहल नहि है। सकै छै। छोटी मुआ सही बड़ी बात। कहि रहल है। छोटी हमरा मुआ बेटा बड़ी के बात। ये संस्कार देने छियै, कहने छियै कहिया जो गई? तू केकरो मारि के या खाली गलती नहि करिया, केस फौजदारी के लिए हम तैयार छी। ये बाबू तो गलती केलका तोर बेटा। की गलती केलकै? बाबू एक बार तू आओ दल दे ना चला के हम अखन तो हम उठा के बजा लेबै। हाँ। देखलियै? बाप रे, मन बढ़ा के रखने बाप रे, तऽ बेटा की ए, करतै? ई सब बात नहीं चलतो, नहीं तो बेटा के समझा ले, नहीं तो बड़का बड़की भई तो अखन। कथी करबा? कथी कलका ना? कथी? कथी कलका? अरे की कलका हन? हमरा पोता बेटा के के मारल आ उनका थारी और छीन ला लेलक, छीन लेतो रे, मारत है। ला छीन लेतो। किया हमरा घर में लाइन है? लाई हमर छीन लेलक हन। तो ये बेटा के कथी पेट में- साबुत हो? तो ये के बेटा साबुत के हो? पेट में कथी राक्षस साबुत हो? घुसल है, राक्षस जे बेटा साबुत के तोर रे, बेटा ना हाँ। होता। बुझली? एगो लाइए छिलले तऽ की कहले बुझे? कथी कहै छै? सही कहि रहल है। हाँ, मारि देबो। तोरे से मारि देबो। देखियौ देख। देख लेथिन, देख लेथिन। अब बाप के तऽ समझा देबै। समझेबे कथी ला? अनबे ना। तू शेर पालने छ तऽ हमहूँ गीदड़ नहि पालने छियै, हमहूँ शेर पालने छियै। दोनों के फरछिया दह, जे जीतै तकर अथी रहतै। बुझल बात करे। तोरा दूध के उठानो जे लगेने छियौ, तू नहीं जीतै छै। किया तू नहीं जीतै छै रे? आँय? बाप एक के एक लीटर आलुआ दूध पी जाइ है। ए, ओकर संगे खेल आ पखेल चुप है। तू सब अंगना से निकल जा। आ उ हम कहि तऽ देलियै हन। ई तऽ कहिया के खेल पे खेल है, हमर बेटा या के देखै जरा जीततै। गे जीततै। गे, तोरा बेटा जेका छी हम। देखी ना, हमर तऽ केचो ने पाकल आ तोरा बेटा के केच पाकि गेलौ। रे तोरे बेटा ने जेने न बढ़े बुझल। से ने बुढ़िया। आय जेने बढ़े से ने बुढ़ाय। आय चल जाओ जाओ, ए, बात जा, चले जा, है। निकल अंगना से। देखाय ए, धक्का नहीं मारू, ठीक कह बात जाइ छियै। नहीं हौ का। हम तो झगड़ा नहीं चाहे छी, लेकिन तू झगड़ा फसल कर। झगड़ा तू ए, कर, चुपचाप जा। जलकना हाँ। तऽ छै, जलकना। देख लिया अकेले मार। जा दे काका बी गे। जा दे काका बी गे। यार हमरा पोता के ला बाबा। मार। ला बाबा। मार, मार चल, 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 मार। मार देबो। फाड़ दे। मार ना, पीठ पर। यार हमरा तू अपने बेटा के साइकिल चढ़ा रहली हन। देबै किया? सबके मार देबो। बाप रे बाप। बुझियौ तऽ के मतलब की? आँय, बुझियौ सदका बाबू, केहन केहन लोक सब है का गाँव घर में से नहीं जाए। आँय, उल्टले हमरा पोता के लाई मुरही छीन लेलक हन आ ताहि दुआरे गेलै कहै मंगला के तऽ देखलियै बाप बेटा लाठी लऽ कऽ दौड़लै हन। एहन बात होइके चाही? कहियौ तऽ एहन बार हरगिज नहि होइके चाही। ई सरासरी गलत बात है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जेहन विचार मंगलाके छलै तेहन विचार अपने सब नहि राखब। कोनो आदमीसँ तालमेल राखू, बोली विचार नीक रखबै तखने अहाँके जे ठीक व्यक्ति कहलायब। बुझियौ तऽ उल्टा ले चोरी आ उल्टा सीना जोरी।